बड़ी देर भऽ गेलै, कते टाइम लगा देलकै। कथी कथी कीनऽ लगलै से बुझाइ छोड़ा। आब ओतऽ जैतै तऽ ओते सामान कीने लैत होतै। मम्मी, कहली गो काल्हि तऽ अहाँके बेटा चलि जेतै तऽ कुछो खाइ पियै लए बना देतियै। जा देख हे, हम तऽ बिसराइए गेलियै, सामान लेल है। ठीके कहै छ, चलो बना दै छियै। हमर बेटाके निमकिन बड्ड पसन्द है, चलो बना दै छियै। आइ मम्मी, निमकिन मात्रे बनेबै आर कुछो नहि? हे, हमर बेटाके ओ खजुरिया पुरुकिया से ई सब नहि नीक लगै है, आ ओ कनि नुनगर नुनगर रहै नहि तऽ भुलाके नीक लगै है। ताहि खातिर हम सोचलियै निमकिने बना दी। ये मम्मी, हम सोचलियै ने खजूरियो बना देती, खैती ओ तऽ। है कनिया, मीठ सामान ओ नहि खैता, जे खाइ है ने नुनगरे खाइ है। चलो चलो, बना दै छी निमकिने। आइ मम्मी। हँ। पाखी के नहि देखै छी, कतऽ गेल हबऽ? तऽ है देख, हम तऽ एकरा पर ध्याने नहि दै छियै। ई जे ई हर हमेशा घुमैये पर एकरा ध्यान दै छै, कथी करतै नहि करतै, जाइ है भैया कनि मदद कर देतै, ताहि सबसँ कोनो माने मतलब नहि। आबऽ दहो ओकरा, सब घुमनाइ निकालबै ओकरा। अखन तऽ रहै अंगना मे उसे। ओकरा समझेबै कनि। जाइ दहन तू, कनि भुला के जाइ दहो, तकर बाद एकरा हम ध्यान दै छी। चलो तू चल। कतऽ गेल छलियै रौ? नहि मौसा, घूमऽ गेल छलियै। घूमऽ गेल छलियै? हँ। केना, लड़की उड़की तकी छ? हँ, तो ओहि लए तो टेंशन केला करै छै? हम तकै छी नहि। मौसा, टेंशन के बात नहीं है। लड़की भजा जेतो नहि तऽ हमरा एक बार जानकारी करिहा। तऽ ओहि लए तो केला चिन्ता करै छै रौ? हम जानकारी करा देबो। नहि रौ, हमहूँ बुझै छी आइ काल्हिके बात, बुझली कि नहि? आइ काल्हिके छौड़ा सब पहिने देखल सुनल तब करे विवाह, से बात हमरा मालूम है। तो टेंशन नहि कर। मौसा, हमरा बात के अन्यथा नहीं लिहा। हम चाहै छी कि हम लड़की से अपने बात करी, कैला कि आजकल के लड़की के बुद्धि कम आ घमंडी ज्यादा रही है, ताहि दुआरे तोरा कहै छियो। रौ बौआ, बुझलियै, तोँ सब पढ़ल लिखल छह, तोरा सबके चारि गो आँखि भेलौ, बुझली कि नहि? अपनेसँ बातचीत करिहे, अपन रहन सहन है ने लड़कीके देख के तब विवाह करिहे। हम ओना नहि, हम देखबै सुनबै आ तब तो अपनेसँ बादमे जाके देखिहे, बुझली कि नहि? हाँ मौसा, वही सब दुआरे कहलियो बा। ओना लड़की सब पता लगलो कि नहीं? रे बौआ, लड़की तऽ भजियने छियै, बुझली कि नहि? होइ हइ कनि तऽ समय देख के कहबै ने, कोनो बातचीत लारबै नहि, एके बेर तऽ नहि होइ हइ। ठीके है, ओते जल्दियो नहीं हमरा। आब कहै ओकरा घरमे विदेश जायवला हइ तऽ चलि जेतै तब ने बातचीत लारबै दीपिकासँ। ओना छौड़ोके कहनाम तऽ ठीके हइ, भने अपने देखतै। हमरा तऽ जेहो दूगो आँखि हइ सेहोमे चश्मा लागि गेल हइ। अपनासँ बातचीत कऽ कऽ अपन देखतै, नहि कोनो बात। कहली कपड़ा लै ले तऽ जतेमे होइतै दुईटा कपड़ा, ओते पाइमे तते एकटा कपड़ा लऽ के एलियै। ओहि दोहरा लऽ लेलकी तऽ की भऽ गेलै? लऽ लेलकी तऽ की भऽ गेलै? बाबू, तुहे तऽ लऽ गेलो, कहलो जे पसन्द हो तू जे ले है, हम अपन जे ले लिअ। पसन्द होतै तऽ ई 20,000 वाला कहली जे पसन्द, तोरे कपड़ा कीन के चलि जेतै, छोड़ि देती भुला के कपड़ा। छोड़ा न, चला न। आब यही के बाद जे छठि में किनती कि तू दिने जेहने दिने बाबाजी किनबह। रहे तेहने दंडोत करऽ पड़े, बुझलियै? तऽ से चीज ई कहिया बुझतै? तेहने करती बहिन। तू हमरा मंगनी ला कपड़ा कीन देला। देखी तऽ एते बेल के दाले हमर छनाइ है आ दुईटा एकरा नहि भेलै ये बेलल। जल्दी जल्दी बेला ना। ये मम्मी, देखियो ना, अहाँ जे नहीं हुए हमरा। आइ हे, नहि होइ छ? नहीं हुए है। अब ढंगी के बेटी क्या नहीं गेलियै, कथी लुरि सीखे ना। ई मत चाकू है नहीं या, देखै छ, एना एना सीधा सीधी काटे, एना एना, बुझला? तब एना काटियो। एना का? हाँ, एना के एना के एना एना के, देखै छ, एना का। हाँ, एना काट, एना काट। हम केना काटलियै? तब फेर एना कस के काटियो। छानै छी हम। होय मम्मी, आब होय है। अब कटाई है, छानै ले कहलियै तऽ डालि देलह। रसर से सब लूर सीख लेबै। कथी हुए? नहि देखै छै कथी होइ है। माय के कथी करै छी? नाचै छी, नहि देखै छी? नचबै आ तू गेल छलियै कतऽ गै? आगे ओना केला बजै छी? बाबू जोड़े तऽ गेल छलियै बाजार। झूठ बजैया मम्मी, गेल होते घूमा, कहे बोल पप्पा जोरे गेल छलियै। पानी बाबू, पूछू ना। सही बात तऽ कही है, एहिमे पूछऽ वाला कोन बात है? हाँ ये, हमही लऽ गेल छलियै, कहलियै एकरो एकटा कपड़ा कीन दै छी तऽ कीनलक कपड़ा। हाँ हाँ, अहाँ कैला नहीं सपोर्ट करबै, सपोर्ट वाला बने एखने। छोड़ो बात सब, धऽ कनी नीमकिन खाल दऽ तऽ खैते। एहिमे सपोर्ट करऽके कोन बात है के जे लऽ गेल छलियै तऽ देखै नहि छी वएह कपड़ा किनने है के एहि झोरामे भुल्ला के है, एहिमे एकर है अकेले के। दऽ गऽ दऽ। नमकीन है, ले। नहीं खाए के मन। हमर बेटा के पसंद पड़ै है। ले ना, खा ना। नहीं खाए के मन करे है। खेबी गाय? खा तू। अरे तोहार पसंद वाला चीज बना देलियो त नहीं खाए के मन करे? कथी खलियो? ये मम्मी, ओकरा लगे कि हम बनेने छियै, ओहि दुआरे मना करे हब। अरे से बात है? ए दुनू गोरे मिल के बनेलियै या तऽ एहिमे कथी भऽ गेलै? जाइयो दिन के झगड़ा दाइन करैत रहै छै आँय। तो अपना हाथे दे हमरा, हम ओकरा लेल को। तऽ ठीके बात कहै। अथी हो भावो भैंसुर हो साले, हमरा तऽ बदल बिना रहलो नहि जाइत रहैया। दिमाग नाम के साफे चीज नहीं। तो अपना जाइत हाथ से कला आनिके मे दे। हमरा से बात नहीं सुन, बुझली कि नहि? सही सलामत रह। चुप रह, खोइ में से। हम नहीं खबै में से। ए, दियौ दियौ ओकरा, दोसरे लाइफ के दियौ। तू तऽ एक नंबर का छौ। ओ की छै आन के बेटी, तू तऽ नहि छ। मौगी जी का लक्षण करम रखने रहतो। अरे वो सब फूल के काम मर्दावा के है, दे दियो जल्दी खेते। दे लिया, ले, हम देबे तबे खै। पकड़ ले, खा कहीं का नहीं। ला कपड़ा लगा धो दै छियौ, ई तोहर है। झूठो से कह के चाहे ने मुंह पका देबे तू। तो तोरा के लोदे धर परी भऽ गेलो खाइ ला आँय, छूले तऽ नहि बुझले। कपड़ा धो दै छी। हाथ में नहीं लगलो दीपल आ जीव पर दीपल लागि गेलो। हाँ, लेकिन बड़ी टेस्टी है। नहीं टेस्टी तो ओते पुदराइत रहै छै खेले। हम एक दिन तो रहब झूठी के केला ऊपर में सुतू, नीचे में सुति रहल छी। है ई आब कोन नौटंकी शुरू करे है गे ओते राति में? अहाँके नौटंकी लगे है? केला नहीं केला कनाई है। रहू तोरी में, ई कोन बात भेलै? कैला ने केला कनाया, कैला कनाया सेहो बात था नहीं हबा। ये अहाँ नीचा केला सुतै छियै? ऊपरी में सुतू ने। तऽ ए तैला कनाई है? तऽ एते दिन से छलियै हम जे नीचा में सुतित तऽ नहि कनाई छल, आ आइ कनाई हबा? ये एते दिन से अहाँ छली गाम पर तऽ हम झूठो फूसो बात के लऽ कऽ अहाँ जोर झगड़ा करै छली। आब अहाँ काल्हि चलि जेबै से सोचि कऽ मोन बहुते हरू होइए। अहाँ सबके तऽ उहे प्रॉब्लम है कि दिन में नहीं बात बुझतै तऽ राति में तऽ बात बुझबे करतै। तऽ सही रहत तब ने हम बात बुझब, कि नहियो रहती सही तही में हम बात बुझब? भऽ गेलै, एते दिना झगड़ा केली, आब हम नहि चाहै छी कि फेर झगड़ा करी। एहन सोच रहत नहि आ एना जे अहाँ घरमे मिल भरि के रहबै तऽ हमहूँ नहि अहाँके डाँटब आ नहि कुछो कहब, बुझलियै कि नहि? ठीके है, नहि करबै झगड़ा। तऽ अहाँ ने ऊपरिये सुतू ने। अच्छा ठीक है, अते प्यार से कहै छी तऽ हम सुति रहै छियै। ताहि दुआरे कही कि रहे तऽ मन नहि भावे आ चलि जाय तऽ मन पछतावे। ए, सुतू सुतू, घुसकू कनि मनि भेलै। कहलियै कि जेबै तऽ फोन करबै ने? हँ, करबी की, तऽ हाल समाचार पूछैत रहबै। एकटा बात हम कहै छी माय दूगो बातो कहत नहि तऽ सहि जायब माय जोरे मुँह नहि लगायब बुझली कि ना हँ नहि लगेबै तऽ से है न तऽ जाय मारे करब एके बेजी ए कहियो मारि करै छी से अहाँ कहै छियै तऽ से है कहि देली आ हम नहि रहब तऽ कोन ठीक कहूँ मारो करब तब नहि करबै कतऽ चलि रहली तू? कहाँ कतौ जाइ छी जाइ छी दोकान में चॉकलेट लाबे ला आगे भैया जे तू से तोरा मालूम नहीं हो भेल घुरै छियै गे से बात मालूम है भैया ला जाइ छी चॉकलेट कीन के आना ए तऽ चॉकलेट खिया कऽ पठेबे लड्डू लेना छै बुझली कि नहि उहे खिया कऽ पठेबे जो चुपचाप फूल तोड़ के ला भैया ला माला बनेबो जाइत खिना कतौ से आनिए ग आइ गे कतौ फूल नहीं होता है जे हमरा से पूछै छी कतौ से तोड़ के लाब ना एकरा में से तोड़ लिया एकरा में से नहीं तोड़ऽ पड़तै अपने पूजा करे है जो ना दोसर गाछी में देखी गा लाब के तोड़ के ले बिना मतलब के चॉकलेट किने की जेबै तू तऽ बौआइत रहै छौ रुक न कनी छोड़ा के जाय दही न तब तोरा हम देखबै छियै कहाँ कतौ फूल के गाछी देखाई है हाँ वाह है जाइ छी वही में से तोड़ लेला कते निमन फूल फुलायल है एहि फूल के जे माला बनतै तऽ बड्ड निमन लगतै भैया नीचे में के जते गाछ पर से तोड़ो नीचे में के लऽ लै छी कहूँ खसला हवा फूल के माला नहि बनतै तहुला माय पिततै तोड़ि लै छियै कते ऊपर है देखिए उतना ये सुनू ना कथी एने आउ ना कथी भेल ये कनिका फूल तोड़ि दू ने नहि पबै छियै एने आउ ना ए तऽ फूल तोड़ि दू आउ ना ये नहि पबै छियै ए तऽ तोड़े ला तऽ हम तोड़ि देब लेकिन एकटा बात सुनि लू फूल तोड़बा लेब फेरो ई नहि कहब कि अपने से एलियै तोड़े ला ये आउ ने नहि कुछो कहब आउ ने एके गो बात के धऽ के रहै छियै ये उ हम अपने तोड़ लेब ऊपर के तोड़ दू ना लू धरू लू ये छोड़ दियो आब भऽ जेतै एहि फूल से लू तऽ हमरो लेट होइ है हम जाइ छी आब काम भऽ गेलै निकलि गेलै कते सेल्फिश आदमी है thank U नहि कहलक डुबका बुआ चारो डुबका बुआ ओ आबै छी बैठल आबो ना ए याद छै तोरा दूरे के देखाय छौ लगे में छिया नहीं देखाय छिया हम ओनी में आ ध्यान दऽ देलियै या बैठ बैठ ला ना काका आब हम जे जबो ने तऽ ओहिसे स्पेशल चश्मा तोरा ला पठा देबो जो स्पेशल पठा दे छै कहलहुँ कथी हाँ कहलहुँ जेबही विदेश तऽ हमर बौआ तऽ एबे करतौ भेटै लए बुझली कि नहि हाँ तऽ ओ जे एतौ भेटत तऽ ओकरासँ एकेटा बात पूछी कथी कथी ओकरा पूछे कि कनियाके कैला नहि आबऽ दे हे आँय आब कते दिन हम जियब कह तऽ आँय बूढ़ वृद्धा भेली घरमे अभी हमर श्राद्ध करे धरे है है ने आ ई नहि आबि रहल है हाँ रे बोला बात ठीके कहे हो मालूम होती तो एबे करते तो पूछिए कही फोन कर कहे ला होते हम कहि देबै आइए भेट एतै तब ने आ कहूँ नहि एतै भेट तब कैला नहीं होता है तो कोनो दिन भेटो नहीं भेटो शुक्र दिन आ घूमू ला जेते तो घूमू लाते मार्केटो में भेट जेते भेटो जेतो ना तो तोरा नहीं टोकतो तो तू टोक के कही हाँ हम टोकि के कहि देबै बुझली कि ना वएह कनि कहि दिअ की काका हम तऽ कहला कहि देबै आ लेकिन एनाहिते कोनो चीजके समस्या पड़तै ढौआ कौड़ीके तऽ पापाके दीह हम विदेश रहबे करबी ने जे तोहर ढौआ होतो से हम पठा देबो। रो आइ तक नहि देलियो से बात एलै हन। रे बेटा, ओ बात तू नहियो कहबही ने भैयाके तऽ ओ हमरा साथ देबे करतै आ जे आवश्यकता पड़तै देबे करतै। आइएसँ नहि, कते दिनसँ हमरा साथ दै, बुझलियै ने? आरो दुबका बुआ, हँ ई जे भैया। हमरा कन्हा पर हाथ देलहुँ अखन मौसा होबे हम की केना? ओ तू बनबा ओकर मौसा। केहन बात बजै छी तो? करबो बियाह आय लइयो खोज के। हमरा जे झोंक चढ़ तऽ कहियो ने तऽ हाथ गोर बान्हि कऽ माला फेर करबा। ये ये केहन बात मारा बजै छी? फेर तो कहै छै तोरा बेटो के हम कहबै हवा कहलक। की भऽ गेल तऽ काका सब मजाक कऽ लेलकै तऽ की भऽ गेल? नहि नहि कराइए देतो सब भऽ गेल हमरा ना, सब बियाह, ओरियान तहन पुरियान? बियाह। हाँ मम्मी कहली गा अपना बेटा कहियो ने एक बेरी खा लेता, एक बेरी जाय बेरी में खा लेता। रे रे बेटा रे, जो खा लिए जो दा। कहाँ भूख बुझाई माय, बाद में खा लेबै तऽ नहि हेतै? रे ठीके कहे हो कनिया, जो जाय बेर में हड़बड़ भऽ जेतौ, नहि होतौ खायल जो। चला ना तू खा लिहा। जो न पहिले तू खो ना। जो न जो न बात करै छी हम जो न कनि खा जो ले न जो तो। जा जा जा। नहीं भैया, फोन तो नहीं करे छै बनतारा वाली? तो कहाँ करे नहि करे फोन तोन। हम आबै छी कनि, की कहै छै, पाकी फूल तोड़ गेल है, कतऽ रहि गेलै? फोन जे नहि करै छ तोरा, ओ तोरो साली दै छ बना कऽ नहि तऽ खायमे तोरो मन लगै छौ, बुझलह? जब फोन नहि करे है, मतारिके काममे गेल है, तऽ एक बेर जा कऽ बेजती बात करबाबै लए तऽ नहि होता? रो ओहि लऽ जे हम जाउ, हमर समधि कम आ ई हमर बनतारा वाली बेस्ती बसतै तऽ ओहि लए हम बेस्ती होबै लए जाउ रा? ए तऽ तोरा डर होइ छ, बेजतीसँ डर होइ छ, तऽ बनतारा वालीके तू बिसरि जा। जहिया ओकर घरवाला एतै ने तहिया अपन बिदागरी करा कऽ लौट चल। गरमे गरमे तरुआ बनल है क्या, चल खा लै छी। नहि नहि, एहन गलती हम नहि करबो। आरो तोरीके तरुआ जे खाइ छी तऽ गैस बनि जाइ आ पेटमे गुड़ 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 मारैत रहै है। एना कह, एकटा बात कह तऽ, दूध पियै छह तब? दूध पियै छियै तब, दूध पियै छियै तऽ पचि जाइ जाइ है ने। हँ, कथीके दूध पियै छह? कथीके पीबै, भैंसीके। ए भैंसीके दूध पियै छह? हँ। कथी तू भैंसीके बच्चा छह? हौ, भैंसियोके बच्चा बूढ़ तलिक दूध नहि पिए पिए है। जे तऽ हम आदमी छी, हम भैंसीके बच्चा नहि छियै से नहि पीबै। तपते तपते सब है। तपते तपते है तऽ वही दुआरे तऽ कहली खा लेला। ए खा लू ने भरि मन, तऽ अभी हम तरुआ वगैरह कतऽ खेबी विदेश में? मिले लागी तऽ मिलतै आ बनबऽ लागी तऽ अपनो हाथ के हम बना लेबै, खाली घर वाली के हाथ के नहि खाइ सकबै। हाँ, अहाँके तऽ विदेशोमे घरवाली मिल जायत ने। दूर भाई, उहे तऽ खराब दिमाग में खाली खराब बुद्धि अभी हवा। जाहू काल में कनी बढ़िया बोली बोलू। जा, निमन बात कहले तऽ केला मुंह लटका ले लिया आय? मन में कोनो बात हब तऽ कहू, छुपा के नहीं राखू। आ फोन पर जे हमरा कहबै तो ओहिसे हम कथी करबै? कहिए हमरा मन के बात बुझलिए से आइ अहाँ बुझबै। ए तऽ से बात है। अच्छा कहू, हम करबै आब। जाइ छी विदेश, एको बेर कहलिए कि चलू ससुरारि माय आओर से भेंट कऽ लेब? आ ओना केला भेंट करब? अपन माय माय होइ है, साउस कोनो माय होइ है? आ साउस के कोनो के वैल्यू करे है? माय माय होइ है, अहाँके माय होइ चाहे हमर माय। अहाँके जे हम कहली चलू बाजार तऽ अहाँ तऽ रही मुँह फुलेने, कम से कम ओहू बहाना तऽ चलि जेती ने। तऽ नहि जेबै तऽ नहि जेबै तऽ नहि जाउ। एनी टाइम रहै छी घमंड में चरम चूर, कभियो दिमाग में बढ़िया बात अबे हबा? हाँ लिअ ने, हमरे गलती है, खाउ ना अहाँ। अभी कते मधुर बोली बोली छी आ इहे 10 दिन जे पहिने रहिती बजित तऽ कते बढ़िया रहितै, चारू भर तऽ रहिते घुमि आयल। आ ओना अहाँ टेंशन नहि करू, अहाँ अपना मायके फोन कऽ दियौ, हम रस्तेमे भेंट कऽ लेबै तऽ नहि होतै? हाँ ये ठीके बात कहै छी। अच्छा हम फोन कऽ दै छी, लेकिन कहले के कुछ लेबो करबै? नहि नहि नहि, कथू लेबै, सब कुछ छिते है। अच्छा लू अहाँ खाउ, हम जाइ छी फोन करब। होते जाओ। जेहने जे जिलेबी लेकर टेढ़ छलै नहि नहि, तोरा हम सीधा केली तऽ हमर नाम नहि भूला। तू कथी समझै छी गई, मर्दवा से बेसी तू तेज भऽ जेबे। कथी करे बुआ लागत है ई खाई है। हम भने अपने एक बेर खा लेती ने तब एक बेर जाहो बेर में खा लेती तऽ बढ़िया रहते। आइए साचो में हमर बेटा जाए है ने। ये एके गो बेटा ये आ उहो जाइयो विदेश, छाती दू दू खर होइए। हम नहीं सोचने छली हमर बेटा हमरा से दूर जाए। ए, दुनिया में बहुते कोई के एकलौता बेटा है के आ केहन केहन गेल है के विदेश, कहाँ ने एकरे बेटा जाए है। आइए अहाँके माया नहीं लागी? माया लगैए, लेकिन की करबै, माया लगला से काम बनऽ वाला है? आइ नहि काल्हि तऽ कतहु तऽ ओकरा कमाही पड़तै। की करबै, अपना देशके स्थिति है, देशमे रोजगार मिलबे नहि करै है, ताहि दुआरे ने देशके युवा सबके जाय पड़ै है दोसर देश तै कतै। छै मागे। कथी हो गेलै? फूल है हो, माने कहने छलैया। तू कैला कहने छी? नहि, कोनो बात ला कहने है के ला फूल भऽ गेलै, फूले चाही, आरो कोनो काम तऽ नहि है एकरा से। है काम की बेटी, जो कनी सुइया धागा लगिया दे। लाइव दै छौ, लेकिन तू कैला ने कान कान के बजै छी? हे बेटी, तू जो दोकान पर, भैया जेतौ ने ताहि दुआरे एकरा अखिनते से कनाइ। ककरा नहीं कनाइ? तऽ हम अभी ओते जो आ कतौ रहि नहि जिहे। ई अखनी हँसी खुशी से जाउ ने, जे बैग तेग कपड़ा लत्ता की होतै ओरियान पोरियान करऽ वाला से करब ने। ओरियान। कोनो देखियौ, जाय बेरमे जे कोनो जे लगबैया ना तऽ धिया पुता मतीके लोक है के ओकरा नहि कनेतै, सुख सुख कऽ के लोक हँसि खेल कऽ विदा केलक तऽ ठीक रहै है। से तऽ कनेते हमर बेटा, हमर बेटा कहियो नहीं अकेले रहल है अपना सबके बिना। सब केना चीज समय रहतै? सिखा दै सब चीज, बुझलियै ने? अहाँ ओते टेंशन नहि करू। ठीके छै, देखै छी। आजकल तऽ फोनके जमाना भऽ गेलै, लोक एनी टाइम वीडियो कॉलमे देखते रहै आ बतियाइते रहै। अरे पहिले तऽ कैसेटमे भेजै छलै, ओ कैसेट अबै छलै कते दिन पर आ तब लोक कैसेट सुनै छलै।